गाइड, गुड मॉर्निंग। अभी देखियौ हम खाना बनबै छी, भात करबै, दालि करबै आ तरुओ तरबै। अहाँ सुन के खैली कि नहीं खैली से हमरा न हब पता। हम खाना खा के हम अपना बेटा के जबै लड़की खोजा। यदि अहाँ के नजर में लड़की हब कि हम होते लड़की नहीं, गोर है, कारी है, कन्ही है, कोतरी पट लड़की है, सब चलते। हमरा खोज के एहि कमेंट में हेलो गाइड, यदि हमर वीडियो नीमन लगिया तो हमरा लाइक कर दू। गई गई तू कथी में रहे छे लागल, तू बूढ़ भ गेले आ टिकटॉक फिकटॉक बनाबै छे तू। कनको ना तू अपना एज के ख्याल करे छी क्या? हाँ देखियो गाइड, ई हमर बेटा भेल, देखियो एकरे लागी लड़की खोजे छी। गई बुढ़िया, हमरा नहीं छै कोनो दिमाग। कनी जल्दी से लड़की खोज दियो से जल्दी से हमर बेटा के बियाह भ जतै। गई ले बुढ़िया, पहले बंद कर देली। कैले ने बंद कर दी के तू? के तोरा कौन शौक बूढ़ में टिकटॉक बनावे के? कहता लोग देखतू तो कथी कहतू कि देखी असगरवा के मतारी मारे वाला है आ टिकटॉक बनाबी है। रे चुप, हम अभिये मारब, कतेक सराट के भोज हम खा के मरब आ तोर बियाह के कर देतू रे। जाइ छी हम लड़की खोज, तब ने बियाह होतौ। ये मतारी ते तू बात न बुझी, बियाह होय छै, अगुआई होय छै, बढ़िया से मर तर जाय। देख कि टिकटॉक में हां गाज ई वो फन्ना चिन्ना, ई कौन रंग के है अब लड़की के खोजे के तरीका के बुढ़िया? रे तू चुप, जब ये वीडियो रिलीज होता है तब ये लड़की के लाइन लगता। जब ये चिकन चिकन लड़की सुंदर सुंदर रहतो, बड़का बड़का केस वाली आतो, चश्मा वाली आतो, देखिए तो। तू चुप, तोहर भाषण हम सुन ई मोबाइल धर, हम कह दे छी तू बियाह करते कुछो कर, हमरा तोरा बियाह से मतलब तलब नहीं, हम नहीं करबे बियाह तिया जो। ए, तोर बाप बियाह करतो। तो तोरा हमरा बाप के बियाह करा दिया ही। हाँ तो कराबे करबो कि तोरा बियाह करबो, तोर बाप तो ऊपर चल गेलो, ओकरा केना करबे, तोरा कराबो, एहन बियाह करो से हम अपना लागी काम होते। कोम्हरो से कोनो जोगार नहीं लगी है, कई कोई के कहने छियै आ केओ नहीं खुशखबरी एको कोई सुनबी हब। कथी करू नहीं करू हमरा तो समझे में नहीं अबी हब। हाँ भौजी, कथी आयल फोन कैले? बैठो अहाँ। अहाँ के जे कहने रही लड़का दिया तो कथी भेल बात? कहबो नहीं कैली एको बाजी हमरा। ए भौजी, हम अपना फुआ के कहले छलियै, लेकिन वो अभी कहाँ हमरा फोन कैल के ओनी से खाली टाइमे दे है, कहबो कहबो ओतबे कही खाली। ये बुआ, हमरा बड़ टेंशन भ गेल हब। देखियो आजकल के समय नहीं बढ़िया है आ वहू में हमर ननदी टिकटॉक सिकटॉक बनबै है। आ जानते छियै अखन कोन बढ़िया परिवार कहते जे हम जे लड़की टिकटॉक बनाबी है, वीडियो बनाबी है, ई बनाबी ऊ बनाबी, तेहन लड़की घर में लाबी बियाह शादी क के केओ करत चाहतै? ओना में तो नहीं करत, ओना में केना कहत, समझाबी नहीं छियै अपना ननद के। ये बुआ, समझावला तो हम समझाबी छियै, लेकिन हमर चंपा बुझे वाली न है, खाली कहते हम टिकटॉक स्टार बनब, टिकटॉक स्टार बनब। आइए ओहि में कथी है जिंदगी, ओहि में जिंदगी से ऊ वही धऽ के नचै है। हे भौजी, ई सब गलत संगत के असर पड़ रहल हवा। बताओ आइ कल टिकटॉक टिकटॉक जका बनबी आदमी सब, बाप रे पूरे कचरा कर दिले टिकटॉक के। समझाओ वगैरह बढ़िया से कि छोड़ देती सब, नहीं तो बियाह शादी नहीं होत। उहे तो डर लगिया बौआ, वही दुआरे हम कई कोई के कहने छियै, लेकिन अखन तक ले एको गो नहीं अगुआ आयल आ ने केओ हमरा कुछो कहलक। हमरा बुझाइया के ना, हमरा बुझाइया वीडियो सीडियो एकर देख लै है तै पर केओ आबू वाला रहे है जे हरैक जाइ है। आब एकरा समझाबै छियै लेकिन समझे वाली नहीं। भाई की कहने एते बड़का मोबाइल के पठा देले आ ओकरा ल धऽ देले, उ भरि दिन ओतबे में फिराक में रहे, अखनो घर में न है। एगो बात कहू भौजी, हमरा नजर में एगो लड़का ओना है, लेकिन ओकरा से पूछे पड़ती कि बियाह करत कि नहीं करत, ओकरा से बात चलाओ। ये बुआ एना करू, एक बाजी बात चलैयौ न, बात चलाबऽ में की जाइ है, मानती तऽ बड़ बढ़िया, नहीं मानती तब दोसर देखल जतै। अच्छा ठीक है, हम घर जाइ छी अभी ने, तो ओकरा फोन करी छियै आ कथी कही त हम अहाँ के फोन करके कहि देब। होते बतिया बुआ, ये हाँ। कनी ध्यान से ई चीज कहब। ठीक है, ध्यान ध्यान दै होते छी। होते जाउ त। हाँ जा। केहनो के कहियो कुगो लड़का उपाय भ न जाए, हमरा तऽ दिन पहाड़ बुझाइया, लेकिन एकरा सुझाई कोनो चीज आ जाहि दिन में ये वीडियो के चक्कर में बियाह नहीं होता है तै दिन में रहते कुमर ठेली लेखा बनल। धारा धारा गोली चलते लखीसराय के चौक पर, नाचे पड़ते छौरी तोरा राइफल के नोख पर। अब एगो तो बनि गेलै, आब ड्राफ्ट में कऽ लै छियै आ तो काल्हि खुमा पोस्ट कऽ देबै आ या एगो ला बना लै छियै। हाँ भऽ गेलै, आब एगो आर बना लै छी। सुंदर बनी त हमार का दोष बा, सुंदर बनी त हमार का दोष बा, एगो गो पटावे एगो देख के बेहोश बा। पूछे है बता एको गो नहीं आ कहा दुनिया एगो पटबे आ एगो बेहोश हब। अही करनी से तो कोनो लड़का नहीं भागो पूछे हब आ टिकटक बने हीरोइन बनैया। भौजी एकिन का मात्रे बनबी छी दू ना भागा जाइए जैसा कहा दुन टिकटक बनबा लागी एकरा हम मोबाइल दै छियै, बियाह करे लागी हम चारू बगल बुआइ छी आ एकरा कोनो फर्के नहीं पड़ी हब। आयो भौजी जया के रहती लिखल दिया तो बियाह होबे करते, और छी बड़ हैरान होते लड़का लागी। हे ये आब कहिया बियाह होत? बूढ़ में केस पाक जात तब बियाह होत। आय बुढ़वा खोज के बियाह करवा देब हम। कैला ते पिताई छे मरे? भागा जाइए जैसा सौतीन कहा के इहा लबर पानी से कोनो तरह कुछो न हुआ वाला छो, न घर के काम करे छा न पढ़ा लिखी छा आ खाली दिन भर टिकटक में वीडियो बनबैत रहे छा, जेना टिकटक के जोरे बियाह क लेती। ये भौजी टिकटक बनाबी तब ना वायरल होबी, तब ना ननद के सबे कोई चिन्ह रे भागू हमर वायरल होय छी, जा घर में चुपचाप होते। घर के काम धंधा पड़ल रही हब, घास भूसा जति लाबे से सकबे नहीं करे हब आ टिकटक बनबे में जे एकरा जोश लगिया कथी हटबे दम रे बनबे हम का कुछो देखै छियै। गे माय गे कोन ई बुढ़िया बजी है? यदि अहाँ के नजर में लड़की हब त हमरा कमेंट बॉक्स में अथी शेयर कर दू, हमर बेटा कुमार हब, बुझलिए? गे माय गे ई बुढ़िया है बेटा के लागी वीडियो धैने एना करै छियै, हमरो ननद कुमार है आ ई बुढ़ियो के बेटा कुमार है, पठा दै छियै हम अपन नंबर, देखै छी संपर्क करतै त हमहूँ बात कऽ लेबै। पठा देली ले, कोनो विधि जोगार खाली लाग न जाओ, ई मुसीबत हमरा घर से उठ के ओहि बुढ़िया के घर चल न जाओ तब हम गंगा नहा लेबै भगवान। हेलो गाइस, हम बेटा के लागी जाइ छी लड़की खोजऽ, लड़की भेट गेल है, देखियौ अहाँ सुन केहन लड़की भेट गए मतारी रास्ता पर तू खाली जेहन से जानकारी करी रहै छी सबके के लड़की देखे जाइ छी त गाज त फाज, चल चुपचाप। तो चुपचाप चल, हमर काम कर देतो। लेकिन माई तू पूरे जहाँ से पूरे घिना देले, बुझली की ना? देखियौ हमर बेटा पिता छै कैला। उतर, हमरा नहीं देखो। देखियौ, देखियौ, देखियौ। हेलो। देखलियै हमर बेटा केहन चिकन है। गे मतारी बोला नहीं करना लोग। गे बुढ़िया रुकता। हेलो गाइस, अब कुआ गांव में चल एलियै, ई लड़की के गांव छै। गे मतारी कैला तू कहै छी लड़की के गांव? चल ना, चल ना, पसंद तू करबे, छाटे के हमरे काम है सार, हम पसंद न करबे त बियाह केकरा से करबी? तो बियाह त करही पड़तौ, चल न तू। ई तोरे कहला से बियाह करे पड़तै, तू अपने जगह त ओकरे बना देबी, दिमाग खराब करे छै, न हमरा वैल्यू करत न तोरा वैल्यू करतौ। हाय गाइस, ई करे छी ऊ करे छी, चल एली कुआ गांव में, कुआ गांव में चल, तोरा कुआ न खियतौ ऊ पसंद कर लेले आ कहीं जे धोखो से जे बियाह भ गेलै त तोरा कुआ के बिया खियतौ। गे दैया फोन त कइने छलै लेकिन अखन तक ला लड़का वाला सब नहीं पुगलै य, कतौ रहि गेलै? ताले कुर्सी सब मिला दै हेलो छियै। गाइस, अब लड़की के घर चलि आवली, रखै छी। ए प्रणाम माय। प्रणाम। प्रणाम, प्रणाम, प्रणाम। प्रणाम। ए बैसल जाउ, बैसू। बैसू, बैसू। बैसू, बैसू। रख ना मोबाइल तो। कहलियै माय, घर खोजे में कोनो दिक्कत त नहीं भेलियै ना? ए एहिमे लोकेशन धैने छलियै, लोकेशन देखते देखते चलि एलियो। हाँ ए तब त ठीक है, एना कर छी हम अपना ननद के लबै छी। हाँ ठीक है, ला। सब बात तोरा कहे के लोकेशन धरे छै, ई धरे छै, ऊ धरे छै, दिमाग तोरा त अइबे नहीं कर छौ मोबाइल के अथी भले नहीं अबै, तू बनाबऽ। चुप, त अपन टिक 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 नहीं कर। हाँ त हम बनाबै। जत्ता तत्ता रहिए बेइज्जती बात करब। खुश रहो, बैस बैस। इहे हमर ननद है, ए, ई जे बात पूछे के है सब पूछ लू। आ हमर बेटा इहे है। ए, बड़ सुंदर है। कहलियो है बौआ, नाम कथी है? चंपा। अरे बा, ई सारी कोन बुढ़िया नाम है चंपा? यो कोनो चंपा नाम भेलै, चंपा चमेली कली अलबेली। तत, सार हमरा तो नामे न पसंद भेलै, आदमी की पसंद होती के न करबै छी मतारी। हाय रे टिकटॉक, कमेंट में एहिमे कमेंट कर देब हमरा बेटा के, ले न केहन भेलू से देखी न। चंपा। खाना उना बनाबऽ अबै छौ? खाना नहीं अभी बनबऽ, सब भौजिए बनबी, हमरा मात्र चाय होई बनबला। हाँ, हम खाना पीना बनावे वाला छिते छियै त हमर ननद कैला बनतै सुकुमारी, कनी धीरे धीरे ना सब सीख लेतै, अहाँ सब टेंशन नहीं करू, भ जेतै खाना बनावल। ए खाना उना नहीं बनावे है तैयो चलतै, ओहने हमरा चलतै, हम अपने खाना बना लेबै। ए, कते उत्तम विचार ही माई के, जे कहू जेहन लड़का खोजे छलै हम अपना ननद के लागी तेहने हमरा भेटैया। हाँ, कहलियो है बौआ, टिकटॉक बनाबऽ अबै छौ? बाप रे बा, ये घूर फिर के टिकटॉक पर चलल हो बाबू। कहै छै खाना पीना नहीं अबै छै बनावे, तऽ कहै छै कोनो बात नहीं यार, टिकटॉक के बात। टिकटॉक टिकटॉक बनवे में तो फोन चुची मार दे, बना के दिखा दे। वह वह ने कहिए कभी काल बना लही वीडियो। हे कनिया, कैला टुसकी आबै छौ? हमरो टिकटॉक वाली पुतौ चाही, हमहूँ टिकटॉक वाली छी। बौआ, I like. ए आब तऽ बुझाइए हमर ननद अहाँके पसंदे हमाय। एकदम। तऽ कहलियै रिश्ता पक्का समझो। पक्का। तऽ दान दहेज? दान दहेज कुछो नहीं चाही। सिर्फ लड़की है? हाँ। खाली वीडियो बना दे तऽ हाँ। चलतै? हाँ हाँ हाँ, चलतै। ए, आब हमरा कैमरा वाला के जरूरत ना है, आब हम बनबै तऽ पुतौ पकड़ि लेतै कैमरा, आ पुतौ बनतै तऽ हम पकड़ि लेबै। दुनू सास पुतौ टिकटॉक पर वायरल भऽ जेबै। गे माय, गे माय। तऽ चलू आउ मुँह मीठा कलू ओहि नाम पर। मुँह मीठा नहि करबै, एक बेर बरियाती लऽ कऽ तहिया करबै। ए होते है चाची, गोर लगै छी, गोर लगै छी। खूब खुश रह। गे चल माय, बेटा, गे चल। ए, चल लगे। जा गोर नहीं लागे देलकै लड़का, बुझाए लड़को खुशी से गदगद भऽ गेलै, मताई के जीव नहीं टिक देलकै। लेकिन जे कहू चंपा, जेहने अहूँ टिकटॉक वाली छली तेना टिकटॉक वाली साउसो भेट गेल। राम मिलायो जोड़ी, एक कन्हा एगो कोरी। चलू। हेलो गाइस, हमरा बेटा के लड़की भेट गेलै, अहूँ सब चलि आयब भोज खा ला। अच्छा। निमंत्रण दे। ए, कोई नहीं आब, कोई नहीं आब, कह दै छी हम ओहि बुढ़िया के बेटा बजै छी, कोई नहीं आब, हमर बियाह शादी न होइ छी मगर जा। आब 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 नाच करे आब। बाप गे, गे कैला तू मारी छे?